एक, दू, तीन। हे भगवान, केहन जिंदगी तू हमरा देल। लोग के देखे छियै शादी बियाह होइ छै, पति पत्नी खुश रहै छै, लेकिन हम कोन एहन गुनाह कऽ केलियै जेकर एते बड़ा सजा देला हमरा। ठीकसँ हम 6 महीना साल भरि पतिके सुख पेबो नहि केली। बाप रे बा, एकरा देखै छी ने अङ्गनामे तऽ बुझाइत रहैए कते बड़का हमरा झोली पड़ि गेल। आगे की करै छी गे? सब दिन एतबे लीला होना जरूरी छौ? तोरा कहलियौ ने कि जँ 4 महीना पहिने बियाह भेलो आ हमरा बेटाके खा गेली तऽ एहि घरमे ककरा मुँह देखके छै, से पहिने कह। माय, ककर मुँह जाइए? देखके? कतऽ जइए? हम डोली अगर एहि घर में अयले तऽ ए। चाहे पति के संग चाहे बिना पति के, अर्थिए हमर एहि घर से निकलते अब। यानी कि तोरा कहे के मतलब है कि आप कवच मार के एही घर में रहबै, एहि घर से निकले वाला नहीं छै की? यह है ना? माय। हाँ। एक तऽ बेटा हिनकर चलि गेलनि दुनिया से, ये दुनू प्राणी के के देखते? कोई तऽ दोसर तेसर छेबो नहि करे। ना, हमरा तऽ बुझै छी कहीं ने कहीं ओ घर बसि जेतै। तू तऽ कहै छी सुलेखनी हमर पुतोह छै ना, लक्ष्मीनिया, लक्ष्मीनिया छै जे 4 महीना बियाह के भेलौ आ साय के खा गेली। ना कि पेट में धिया पुता छू तोरा, ने साय जिंदा छू जे हम तोरा लक्ष्मीनिया बुझियौ। अब ते अइले आ पिंडा पार देली हमरा बेटा के। ए, कथी के होय? कतौ की होय? जो ना। ए कुलक्षणी के मुंहो देखना हमरा दुर्लभ भऽ जाय। की दुनिया हमरा दुनू प्राणी के देख रेख हैं? करतै? बेटा के मुंह देखना दुर्लभ है। बेटा के हमरा खा गेलै तऽ बाप रे बा, समझ में केतनो नहीं- भागबै छियै, समझ में नहीं आबै। भागबो नहि करे है। समझ में नहीं भागबो नहि करे है। समझ में नहीं थेथर आबै। बनि गेलै थेथरी, मारि पीट के भगाओ के। तैयो नहीं का समझ में अबैत रही। इम्हर, इम्हर, इम्हर। डंटो आर नहि रखने है, डंटो आर नहि रखने है। घर से किया नहीं बाप निकले छे तू? चलि जो ना, माय बाप के दुआरी पर रहिए आ कऽ देतौ दोसर से। आ एतऽ तऽ अखन 4 महीना भेलैया। अरे एते गाड़ी घोड़ा से जाके कटि के मरि नहि जा है, हैं? पानी में डूब के नहीं मर जा है, हैं? शर्म नहीं होय को। तकरा बाद इम्हर मुँह मारबै, उम्हर मुँह मारबै। हैं? हमर बेटे नहीं तऽ पुतोह कतऽ से? कतऽ से? कतऽ से? हाँ? ई ठेला ने ठेला है। हमरा घर वाला के सब कहिए मसमतिया पुतोह के धने छा, मसमतिया पुतोह के धने छा। हम जिम्हर जाइ छी ते हमरा चल ने रास्ता पर नहीं चले दे हमरा बाप। जेबे घर छोड़ के? कतऽ जेबै माय? आ तऽ कतऽ जेबे तू? तू ना बुझबे। भगा कर। तो बुझबही ना नहीं, कतऽ घर से जेबही। निकल। आँय? कतऽ जेबही तो ने बुझबही। नहि बाबू। है गे? निकल, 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 नहि बाबू। निकल, भागले ने भागे, भागले ने भागे, भागले ने भागे, भागले ने भागे। सब में बाप रे बाप, घर के कहि दै बर्बाद कऽ छियौ, के छोड़ि देलक। झोरा झंटी ले ले आ भाग। आ निकलि भाग। बुझले? कतऽ जेबै माय? कतऽ? कोई चारा नहीं। कहै छियौ ने, कतऽ जेबै नहि जेबै ओ तोहर टेंशन छौ। हमरा माफ करू। है, कथी कथी के माफी? कथी के माफी? चाही। कथी के माफी? कुछ नहीं चाहिए। निकल। ए घर के कोना में कतौ हम बैठल रहब, अहाँ से कुछ नहीं मांगब। बार बार हमरा कलेजा में सोग आबै, जब मांगहो जब के देखै छी उम्मीद हमरा कलेजा रखले में दर्द। छै, मांगहो के उम्मीद ये सोना सन के बेटा के तो हमरा खा गेली, अब मांगे के उम्मीद की रखने छे तू? आँ? आ कथी के उम्मीद पर रहते घर पे? झोरा झोरा कोन उम्मीद पर रहते घर में? आ चल देख वाला निकाल के फेंको, फेंको एकरा। झोरा झंटी उठा आ चल दो। चलो। ठीक छौ? नहीं तो आइ हम एकरा हम जब्बर कऽ देबै, नहीं तो हम काटि के गाड़ि देबै, आब चल हमरा खेत में बर्दाश्त जाके नहि छी, चलो जल्दी उठा झोरा। चलो झंटी। झोरा। आ ज्यादा लोर नहीं छियो। देख लेलियै घर में। जाइ छियै दोकान, एम्हर कतहु दोकानो नहि छै, किछु नहि फुराइए। काकी ये। की बौआ, ठीक छी? कतऽ जाइ छियै एते धूप में? यौ बौआ, दोकान जाइ छी, एगो गेस्ट एलखिन हँ, बुझलियै? तब बेटा के भेज देते, अपने जाइ छियै? बौआ नहि छै घरे, बुझलियै? तऽ कनि चीनी पत्ती लबै लए जाइ छी। काकी, की एगो कहै बात छी? सुनै छियै? की कहू अरे ने। बोरा काका नहि है? हँ। तऽ ओकर बेटा तऽ मरि गेल है। हँ, बेटा तऽ पुतहु के हुनकर देखै छियै खतम भऽ दुनू गेलै। प्राणी एते दशा करे है, अहाँ सब नहि कुछो कहै छियै? हैं? यौ बौआ, देखियौ आब के की करै छै नहि करै छै, ओ कहथिन जे अपना घर- जब भी देखै छियै अथी रास्ता के से हम- आबै तऽ ओकर पुतहु के कहै, दुनू हमरा लागे दुनू मिल के मारैत रहै, भगाबैत रहै, पता नहि। भगेबो करै छथिन? हँ, भगबे ला चाहे आवाज एकदम जोर जोर से सुनै छियै तब सुनाइ दै है। देखियौ, एक तऽ बेचारीके विपत पड़ि गेलै, नहि जे आ गरीब दू घर तीन के है साल ना, बियाह गरीब के घर नहि के है। भेलै, आँय, गरीब घर के छै आ की कहै छै घर वाला मरि गेलै से पहिले कहू आ तकर बाद ओकरा मारै छै पीटै बेचारे छै, के ना भगाबै शादी से छै। पहले सुख रहले आब शादी के बाद हो वही हाल है एक तऽ माने भगवान एक तऽ पति बेईमान भऽ गेलखिन आ दोसर एकरा सासुर ससुर बेईमान होइ छै कतऽ जेतै भागि पड़ा कऽ से पहिले कहू तऽ हमरा तऽ लागे कहै आँय? छलै कि जला माने जिंदे जला देबै जिंदा केना चला देतै एकरा फांसी लोग लटका, गाँव फांसी घर पर। के लोग ओकरा छोड़ि देतै यौ एहन अन्याय करतै तऽ आइ ई सब जे करे से गांव बर्बाद है ना होते गाम केना नहि बर्बाद हेतै? गांव फंसते कि नहीं गांव वाला देखियौ आइ उ केलखिन हँ, काल्हि भने दोसर करतै परसू देखा भने देखी से तेसर सब करे करतै। लगतै, नहि आँय? करतै से कहू ने सब पहिले। अपन पुतोह के मारे लगते हूँ? आ ई खाली नौटंकी करै छै कहाँ से बुझतै जे हँ बेटी जे छी आ कि बेटा छी बेटा चलि गेल तऽ बेटा बदला बेटा छी आ ओहि बेचारीके रखतै घरमे मानि डेली कऽ देखे से छी पहिले डेली कहू। ओहे रामा ओहे आँय? खटोला डेली बेचारे के तऽ हमरा लागे लैट गेल है की कहू? लौटतै कथी ओ तऽ मरि जेतै बेचारी हाँ। घरमे फकड़ि कऽ से पहिले तऽ अहाँ कहू सब छियै तऽ कनि तऽ समझैतियै जाके यौ बौआ फुर्सत रहए तब ने अपना घरसँ फुर्सत नहि आ दोसर बात इहो छै गाँव घरमे जे नीक बात ककरो कोनो चीज हाँ। जे कहै छै तऽ की कहै छै ओहो गाड़ी आबे साइड हो आदमी जाओ साइड हो जाओ। ओहो आदमी की कहै छै गलत सोचै छै आ कहै छै हम अपना भैंसीके पुरहरेसँ नाथब तऽ अहाँके एहिमे की यऽ से पहिले कहू तऽ सेहो बात छै तैयो 10टा लोकके कहियौ बुझलियै अहाँ सब चौक चौराहा जाइ छी आ तऽ हम कहियौ जे ओ ओ तऽ ओना कहबे अन्याय करबै करै जाइ छियै छै भाइयो सब है कहबै कक्का सब लगतै तऽ ओकरो सबके कहबै ई सब जे गांव समाज बेकार हो जाए ना ऐसे देखा देखी से हाँ? आइ उ केलकै हन काल्हि भने दोस्त कखन ककर दिन कतऽ उ दै छै कते पर लै छै बेचारा से केओ गरीब जानै छै से ओकर कहू माय ना। बाप गरीब है तब ना एकरा कुछ नहीं कहे हैं एक तऽ बिना तिलक पर कल के कहे बाप तोहर कथी देलको मारबे करबो गरीब छै एकर मतलब की तऽ अहाँ ककरो बेटी के खून कऽ देबै खून कऽ कऽ पचा लेबै यौ भागवत एहनो तऽ कतौ ओकरा भेलै हन ओकरा कोख में आँय? तऽ बेटी नहीं देलकै ना तऽ बेटी के दर्द की जानते हमरा नहि सबके बहिन जानतै है ना नहि आँय? जानतै तऽ एकर मतलब की नहि छै बेटी तऽ आ दोसर जे हो बेटी के बेटा खून कऽ कऽ देलकै रखि देतै जला जे देतै हो बेटा देलकै तऽ आँय? चलि गेलै हैं जलाद बनलै हन तऽ जलाद बननाइ ओकरा सबटा निकलि जेतै समाज एक भऽ जेतै अखने एकटा पिटीशन ओ कनिया हाँ जाकऽ तऽ ई दऽ सब देतै ठीक नहि होय अहाँ सब आँय? है तऽ जाके कहियो हमहूँ सब देखै तऽ छी तऽ तुरते कहै छी। जेल जुर्माना भऽ जेतै आ निकलि जेतै जेल जे होतै केहन कि नहि होइ छै होतै से। हेतै कि जे नहि हेतै? बगल वाला उ फंसतै जा चुका की बाप रे दमकल वाला सबके तऽ बुझाइत रहै छै घंटा के हिसाब से पाइ लै छै बाप रे ओहन अन्याय जे होइ आधे घंटा मे बंद। की कतऽ गेल छलखिन खेत में गेल छलियै कहू खेतमे गेल छलखिन एगो बात कहै छियनि ई जे कनियाके मारै पीटै छथिन से ठीक काम करै छथिन एक तऽ बेचारीके भगवान विपत दऽ देलकै जे ओहन दिन कऽ देलकै से कहत पहिले आँय जे 4 महीना बियाहके नहि भेलै आ घरवला खतम भऽ की गेलै। करऽ के चाही अहाँ आँय? कहियौ तऽ तऽ की कहत ओकरा मारथिन पीटथिन तऽ एहिसँ की की हेतै? करऽ के बेटा चाही? वापस भऽ जेतनि से पहिले की कहत। करऽ के चाही से पहिले तऽ कहू कथी लए मारै पीटै छथिन ओकरे बेटा बना कऽ राखो एकटा बेटियो ने भगवान कोखिमे देलकनि जे अपन ओकरा जनमल से- बेटी तऽ बेटा आँय? भइए नहि गेलै से पहिले ककरो कहौथिन। आ दोसर के जनमल कहै छी पुतोह बेटा भऽ जेतै तऽ की ओहन करथिन? कुलक्षणी तऽ ओकरा मारथिन पीटथिन आँय? एहिसँ बदला से जेतै से पहिले कहत ने हम अपना पुतोह के मारबे करै छी तऽ दुनिया के की दिक्कत होइ छै तऽ से हम नहि समाज जनै मे छी ई जे एना करथिन तऽ हेतै काल्हि भने मरि जेतै तऽ सब फसतै कि नहि सब किया आँय? फसतै केना नहि फसतै सब किया जकर फसतै जकर ओतऽ घर दुआर छै से घर सब फसतै दुआर कहतै अहाँ सब नहि देखलियै पुलिस दरोगा आते तऽ पहिले ओकरे से बेसी पूछतै। डर है तऽ आँय? घर छोड़ के चलि जाओ जे घर छोड़ कऽ किया चलि जेतै घर छोड़ के चलि जाओ ई अपन चाल सुधार लथुन हाँ, घर छोड़ कऽ किया हमरा जेतै? चाल से नहि पहिले सुधारू। करत, आँय? हमरा नहि केना चाल नहि सुधारू सुधारतै? बुझली आ ई केलखिन हँ काल्हि दोसर करतै परसू तेसर हाँ, करतै, जकरा हुनका जकरा गाँव मन होतै दुआरी सब करतै। सब करतै तऽ ई जकरा बड़ नीक जकरा मन लगतनि। होतै सब अपना अपना हाँ? पुतोह के अहिना करतै तऽ तऽ ए अपना पुतोह के नहि लोक करऽ देतै समाज मे जे कोनो चीज अन्याय हेतै तऽ अहाँके अन्याय पुतोह के हेतै करऽ ना। जायब तऽ अहाँ करऽ देबै आँय? कि हम अपने पुतोह के दशा से करबै हमरा पुतोह के दशा किया हमर करथिन से पुतोह पहिले हम करबै कुलक्षणी ने करबै, छी। ई दशा करथिन अहाँके पुतोह के लक्ष्मीनिया है तऽ घर में रखियौ ने हमर कुलक्षणी छी तऽ हम किया रखबै ओकरा? कुलक्षणी नहि छै ओहो लक्ष्मीनिया छै एहन बात किया कहै छथिन आँय, आँय, एकरे ककरो कहले बेटी कि के दनी कलंक किया दै छथिन, से लक्ष्मीनिया कहत ने छी पहिले लक्ष्मीनिया रहितियै तऽ अबिते बसा के नहि खा जैती तऽ सएह के खा गेलै तू तऽ भगवान के आँय? लिखलहा छै कखन ककरा की हेतै भगवान से जानै छै ओते लोक। हमरा लूर नहि सिखाउ आँय? से लूर कहि की दै नहि छी सिखाउ ई खरा छथिन अपना कखन अपना सुधरब, घर हम में खरा छी कखन सुधरब से हाँ पता ठीक छी यऽ? उ आँय? भगवान जनै छी से कहत ने उ भगवान जनै छी जकरा जकरा दिक्कत छी से अपना मुंह में ताला लगा के रखो ताला लगा के हमरा केना लोक मैटर में रखतै? कोई नहीं बात गांव के लोग ताला लगा के नहीं रखतन हमरा हमरा चीज बदबू उड़ै छै नीक बात छिपलो रहै छै खराब बात हिनका बड़ कतौ नीक नहि छिपल बाजा रहै वाली, छै। बड़ नीक बाजा वाली। नहि तऽ की खराब अपन बाजा टेटर वाली? नहि सूझै छै अपन लोकके। टेटर नहि की टेटर छै की अपन टेटर टेटर छै जे नहि फोड़ि सूझै देथिन? छै। आ हिनका आ टेटर तऽ गिरथाइन जकाँ फोड़ै हमरा छनि। टोक के तऽ पुतोह कहतनि नहि दशा गिरथाइन करै जकाँ, दशा करै छै दशा करै छै मरौ नहि लोक तितान कहत। के चल जा, मरौ अपना घर में तितान के झाँकी चलतै पार। ने, ने अपना घर में झाँकी पार ना तू जाके जे केहन छौ से कहै देखै छी। छी की आ ताहि केहन? दुआरे करै छी की दशा केहन? करै छी की हाँ पुलिस करबै। पुलिस दरोगा आबि कऽ हाँ। बान्हि कऽ लऽ जेतौ तखन तोरे बुझियै कहने। जखन जेलक खिचड़ी तोरे खेबही कहने। तखन ककरा तोरे कहने कहने। ककरा कहने तोरे हमरा कहने। कहने कहले नहि तऽ ना कहै छी। आँय? हम अपना ककरा पुतोह के कहले? मारै छी, पीटै छी, अपना दशा करै पुतोह छी, के बड़ा मारै पीटै टीस छी। मारै छी। के तोरा टीस मारै छौ जे टीस जाइ छी मारै चूरै ला छै। पकड़ पकड़ कऽ हँ तऽ चुरबै ला जा हमर कतऽ पुतोह छी। जकाँ, जे के? हमर पुतोह छी। अच्छा तोहर बुझली? पुतोह छौ जखन हमर बेटी पुतोह वाला छी। एतौ ने तखन तोहर हाँ, पुतोह जो ने निकलि बेटी वाला के जेतौ। कहि दिहे। के हम किया बेटी वाला के कहबौ? कहि दिहे अपने जो। एतौ हाँ, हम जो। किया कहतौ ओते टाइम छै जो लोक जो जो पास। चुंगली के काजे कोन के आ भागिन तोहर खाय के कोन काम? गाँव बउआ तोहर कोन हो काम? फल्ला चुड़ैल भेलै वाला के काम, हो तोहर चिल्ला कोन भेलै काम? हो फल्ला के बेटा मरि गेलै फल्ला के पुतोह उड़ै गेलै एते ने एना भेलै एते ने जो जो काम हो अपना लाज लाज तरफ से घुमि लेलियै आब जे छै घरे जाइ छी। कतऽ हो? हँ, की भेल बौआ? कतऽ जाइ छै अभी? आब घर जाइ छी, खेत तरफ गेल छलियै, घर जाइ छी। की भेल तोरा? आइ हो, ई घरमे तू जे तमाशा कर छु ठीक है यहाँ? ई तमाशा करी नहि बुझल तोर भाषा, नहि बुझलियै हम तोहर। नहीं बुझलक माने? नहि। खोलि के कहियो। तऽ खोलि कऽ तू तऽ जे बुझबै। पुतहु के जे मारे के मारे छु डेली, पीटे छु, आज फांसी लगबे के जे धमकी दै छु, ई सब ठीक करे छु? हाँ? तोरा स्कूल मतलब हो माने हम हमरा फांसी दिए या मारिए या आइ पिटिए हो तऽ ई गांव समाज खराब नहीं होय हैं? हमरा बेटा कान देते गाँव समाज? हैं, तू आनि दे हमरा बेटा के रे। पुतहु के मारे पैर देलकै, आइ तोरा घटना भऽ गेलै। माने ओकरा- पुतहु शादी केलू माने बेटा मरि गेलो ना? हँ। हैं? तऽ ऐसे तोरा हमरा काटि देबे। कैला काटबो? हैं? माने फंसतै कि नहि? के फंसतै? हैं? अगल बगल जे घर ओकरा जेते तोरे चिंता लागल हौ। माने हमरा चिंता नहीं बेसी लगता। लब लब नहि कर तोरा। कथी लबर लबर हम बोले छी? हैं? कथी लब तू लब लब कर रे? हाँ तऽ भाषण जया केना झूठो के। केस फौजदारी होतो ना अरे तब केस पता होय चलतो। फौजदारी तऽ हम ने फरिएबै ओहिमे, तू कहला बीच में पकड़ छी। माने हम बीच में पड़ल तऽ छी ना? पकड़े ने छी तू बीच में हमरा साथे। पूरा गांव में पूरा अथी ए, होतो, पंचायत बैठतो। तू पंचायत पंचायत के गोली मार। तू हमरा से मुँह लगाल करी, हम पुतोह के काटी मारी कुछ भी करी, भगा दी आ पानी में डुबा के मार दी। गरीब के, हाँ तऽ गरीब के बेटी ओहि लेल काट मार करबू ना? हैं? भगवान तऽ तोरा बेटी देलको ना तऽ बेटी के दर्द बेटी कहाँ नहि से मिलतौ? देलकै हैं? बेटा देलकै तऽ तू तऽ बुझै छी ने कते हमरा कते घटना भऽ गेलै से। तऽ बेटा चलि एतो? हैं? पुतोह के मारे छुता? हाँ, चलि एतै और हम मारि देबै, दिल के शांति मिलतै, बुझि गेलही? हो तऽ घर से हमरो निकालि सबके देबै, बहिन शांति है मिलतै। समझला? हाँ। हैं? बेटी रहे तो तब दर्द बेसी मिलतो। बकर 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 बकर, हम कुछ भी करबै। माने हम बकर बकर बोलै हमरा छी। जे से अथी में देखा, ई जाके सब ठीक इंटरफेयर नहीं नहि होया, कर। नहीं तो 10 गो लोग के फिर बेइज्जत अरे कर तू देबो। 50 गो लोग के ला ना, ओहिसे हमरा की मतलब है रे? हैं? अच्छा, हम नहीं- अपना घर में कुछ भी करी, ओहिसे कोन मतलब? केना कऽ लेबो कुछो? हट। हैं? फांसी लगा देबो? फांसी नहीं हैं? लगेबो तब की करबै? हम फांसी लगा देबै आ कुछ भी करबै, अच्छा की मतलब? केस फौजदारी होते तक अरे बगल केस वाला फौजदारी हम फंसतै? नहि फंसबै, फंसतै तू नहि फंसबही। हम सब नहीं फंसबै, तू केना पूरा गांव फंसबही? समाज। तोरा कोन जरूरी हो सब हमरा मैटर फंसे के? गांव बर्बाद होय, ई सब देखा गाँव ठीक नहीं बर्बाद होय। होय। ए, अभी समझा जन्म के रहल खड़े छौ अभी, तू ठीक हम से। जन्म में खराब भेला ना तू जैसे। अच्छा हमरा तू हाँ समझाबै तऽ छै। बच्चा देख के तब- डांट, हाँ जब अयतो जब बात सियान बुझ- तब पता जतबे चलतौ। बुझही तते बजही, नहीं तऽ हमरा से अथी केला ना, बुझ गेलही? आ उठा के फेंक देबो खनी हम तऽ बेसी हाँ दौड़ तऽ जाइ छौ 10 गो लोग के अच्छा, पहिले कहि- मुखिया सरपंच के जाइ छौ कहे ना तब पता चलतो। जब जेल में जे जेबा ना अरे तब जेल पता के नाम ले चलतो। ले ना हाँ। तऽ फेर धऽ देबो, तू धौली धऽ देबो अखनी हम। हमरा से मुँह लगा कर। बड़ छै, एहि लेल कुछो नहि बड़ कहै छै- छै। हाँ, बड़ छै समझा तऽ रहल छियौ। हम छोट भक्त, हमरा की समझेबै? तऽ गलत बात है ने हो, पुतहु के जे कहै छौ फांसी लगा देबो, वएह जिंदे बात जला देबै। घुरि के तोरा हाँ? बुझा गेलो रे, बेसी ओना हाँ। करबी ने तऽ गर्दन पर हाथ देबो आ उठा के ए मारि देबो। ज्यादा धमकी नहीं दा। बेसी जे है जाइ से छियै लवलव अभी, जाइ छियौ मुखिया सरपंच के हाँ, जो कहि बहुत हो गेलो। जो कहि। ऐसे तऽ बेटी नहीं देलको तोरा। पता नहि माँ कतऽ गेलखिन हन, खानो नहि खेलखिन हन। है, की कऽ रहल छै? पानि आनलियै हन भरि कऽ पीबै। तोरा कहि के किछु गेल रहियौ? आब तऽ भर गाँव चाँय चाँय भऽ गेलै ने, हम तोरा मारै छियौ पीटै छियौ। चलि जेबही तऽ नहि ने मारऽ पीटऽ पड़तै? हमरो सबके एनर्जी लॉस होइ छै ने गे धोचिया जलमक। माय, एहिमे हमर कोन कसूर छै? हम थोड़ी केकरो जाइ छी कहै लए कोनो बात कि कोनो कहानी घरके। हम तऽ दिन भरि घरमे रहै छी, जे काम नहि धाममे जाइ छै लागल कहे रहै से हम बुझै छी, लेकिन तोरा एक बेर कहि देलियौ दुनू प्राणी हम कि तू चलि जो एतऽ से, तऽ घूम फिर के एतने दूरमे एतबे बात किया बजै छै तो? किया बजै छै से कह न, हम की करू? काट दियौ तोरा? की करू? हम समझै छी माँ, अहाँके बेटाके दुनिया छोड़ि कऽ जाइके आक्रोश भरल यऽ दिलमे हमरा प्रति, लेकिन हमरा मारियो देबै तऽ हम अहाँ दुनूके छोड़ि कऽ नहि जा सकै छी। ओते आब हमरा तोरा से ना गप करऽ के हमरा फुर्सत नहि। हे भगवान! ई ले, एहिमे जे तोहर तू हमरा देला। साड़ी छौ दूटा, माय बाप रार भऽ गेल रही आ देने रह, से राख देलियै वएह, आ चलि जो, आइ नहि रुकत तू। माय, हम माफी मांगे छी। ना। अहाँके पैर पकड़े। ना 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 ना। हमरा ई माफी ताफी किछु नहि होइ छै। जो, निकल निकल निकल। माय, हम कतऽ जेबै? कतौ चलि जो, कतौ, बड़का टाके दुनिया छै, कतौ चलि जो ना तऽ मरि धरि जइए। जो जो, निकल निकल, आ घूम के नहीं आइए से कहि दै छियौ, घूम के नहीं आइए। पता नहीं आजकल क्या हो रहा है, दिमाग खराब करके रखा है, समझ में नहीं आता। कतऽ हम जाय एहि अवस्थामे। इसीलिए अगर हम माय बाप आरी लग गुरु जेबे, के माय बाप देखते तऽ टेंशन धंधा से कर मरि देता है जेबै। ये लोग, बाथरूम नहीं बनाता है। अरे क्या हुआ, रो रही है? ए हेलो, ए लेडीज, सुनो सुनो, इसको क्या हो गया, क्या हुआ है? अरे बताओ, हम पुलिस वाले हैं, कुछ अगर दिक्कत है परेशानी है तो हमको बताओ। अहाँके बता कऽ की फायदा हमरा हेतै? अरे अगर जेवर चोरी होइते रहए तऽ हम अहाँके कहितो रहए तऽ अहाँ खोजि कऽ आनि दऽ सकै छलियै। जिन्दगीसँ हमर सिन्दूर चोरी भऽ गेलै तऽ हमर जिन्दगी चोरी भऽ गेलै, अहाँ लौटा सकै छियै? अच्छा, पति वाला प्रॉब्लम, मतलब पति मरा हुआ है ना? तो अरे कोई बात नहीं, देखने से ही हम समझ गए थे, तो इसमें रोने की क्या बात है। हाँ, कोई दिक्कत परेशानी है हमको कहो, हम हो सकता है सॉल्व कर सकते हैं। अहाँके हम की कह, हमरा साथे तऽ भगवान एहन खेला खेलक जे इंसानके हमर चेहरा देखै तक ओकर दिन खराब भऽ जाइ छै। 4-5 महीना शादीके भेल, एक्सीडेंटमे हमर पति मारल गेल और तहियासँ हमर सास ससुर बेटाके वियोगमे ना जाने हमरा साथ कोन कोन सा ताल्लुक केलक है। मतलब तुम पर अत्याचार कर रहा है तुम्हारे घर के लोग? ओकरा अत्याचार नहीं कहे के चाही, कियाकि बेटा खो देलके है। हमरा तो पति मिल जेते, लेकिन जेकर बेटा खोले अच्छा, ओकरा रो बेटा नहीं, वापस आराम से नहीं बोलो। मिलते। आज जबरदस्ती घर से हमरा भगा देलखिन। घर से निकाल दिया? हाँ, अब हम कहाँ जाब? अगर एहि स्थिति में नैहर जायब, माय बाप टेंशन से मरि जेत। हम मन होइए आत्महत्या कऽ ली। भगवान के हम की बिगाड़ लिए जे हमरा एहि उम्र में मतलब विधवा टेंशन में। बना देलखिन। अरे इसमें आत्महत्या करने का कोई ज़रूरत नहीं है, ठीक है? चलो घर चलो, हम तुम्हारे मम्मी पापा को समझाएंगे, समझे? ठीक हो जाएगा। अगर कुछ दिक्कत है, अगर आप लोग पर अगर अत्याचार कर रहा होगा तो हम ऐसा इंस्पेक्टर है ना। नहीं नहीं, अत्याचार नहीं करै छथिन, हुनकर अहाँ कुछ नहीं कहबै, बस हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी। अरे हाथ हमरा मत सास जोड़ो। ससुरके समझा दियौ, कियाकि जब हमर पति जिंदा रहै छलखिन तऽ हमरा हमेशा कहै छलखिन जे हम बाहर परदेश चलि जायब तऽ हमरा मम्मी पापाके अहाँ नहि छोड़बै अकेला, कियाकि हुनकर एके गो बेटा छलै, अब हमरा अलावा कोई नहीं छै हुनका ठीक है, देखरेख करे चलो वाला। घर चलो, हम समझाते हैं, चलो। ठीक। बताओ क्या क्या हो रहा है। बाप रे बाप, जान के जपाल के भगैली, आब साहेब दुनू बनायब खायब। हाँ, जब बेटे नहीं तो पुतो मसमतिया कर। बाप रे, कुलक्षणी के लके की करती, अब आ गल के जीना मुश्किल कऽ देने आओ, छलै, आओ। जीना मुश्किल। यही घर है? ये कौन है? सास छथिन। अच्छा, यही सास है। सुनने में आया है कि तुम लोग जो है इस औरत पे अत्याचार कर रही हो, क्या प्रॉब्लम है तुम लोग को? इससे दिक्कत है? कतऽ भेटल अहाँके? अरे हमको तो मिला कि बाद में मिल रहा था, ये बैठ करके रो रही थी, तब हम देखे हैं तो इससे हम पूछे हैं तो कहा कि मेरे पति जो है मर गया है और मेरे सास ससुर हम पर जो है अत्याचार करता है, मारता पीटता है। आब अहीं कहियौ दरोगा जी, जँ हमर बेटे नहि छी तऽ पुतोहके लऽ के की करबै? ओहो विधवा पुतोहके एकटा धियो पुता तऽ नहि छी कि ओकरा मुँह देख के राखि लेबै। बताइए तो नहीं है तो किसी तरह तो तुम्हारा पुतोह है ना? अब हाँ, तऽ बेटा पुतोह चला है गया तऽ जिंदा लाश के हम ढोइत रहू से पहिने कहियौ। तो रखना ही पड़ेगा। हाँ, बेटे नहीं छी तऽ पुतोह के कतऽ से रखबै? किस कानून में लिखा है कि आप इस पर अत्याचार करती हो? अत्याचार कथी, सीधा कहता जी कि चलि जो तू अपन। हमारे साथ खेल खेलोगे? हम्म? अरे ऐसे करोगे खेल तो कभी नहीं होगा देखियौ बेल। ना कौन-कौन ऐसा नाटक करेंगे करी। जी। कोन नाटक है ई? मांझा रानी के बेटी ससुर है। हाँ। एक बात बताइए आप लोग, मतलब इस औरत पे जो है ऐसे मारपीट करते हो, दंगा फसाद करते हो, मारते हो, भगा दिए हो, अभी हम लेकर के आए हैं। क्यों आपको ऐसे? मालूम है या नहीं है, मेरा बेटा का शादी हुआ 6 महीना हुआ, आज 6 महीना हमको बाद बताई है। इसको पाँव रखते ही मेरा बेटा चल बसा, इसको रख के हम क्या करेंगे? आरती उतारेंगे, पूजा करेंगे। अरे वो तो अनहोनी था, हो गया, एक्सीडेंट में मारा गया सुनने में आया है, तो किसी तरह तो आप कोन तो आधार रखोगे पर ना? एकरा रखिए से कहियौ ना पहिने। कैसे रखेंगे? हाँ? अरे कैसे तो क्या भगा दोगे? हाँ, भगा देंगे। आ एगो बात जान ली दरोगा जी, ज्यादा अहाँ के माया मोह लगैया। आप रखिएगा, आप संभालिए। अगर हमरा में गलती नहीं क्या छै बात करते हो? क्या बात करते हो? हमरा में क्या बात गलती नहीं छै तऽ हमरा हमरा आशा के किछु नहीं बिगाड़ सकै छी अहाँ। कैसे नहीं बिगाड़ नहीं सकते बिगाड़ हैं? सकै छी। अहाँके ज्यादा दर्द होइए, ज्यादा टीस मारैया एकरा लेल, तऽ अहाँ एकरा बियाह कऽ के अपना घरे ले जाउ। अरे अरे हाँ लऽ जाउ। अरे अरे की तब बुझेंगे आप इंसान। मतलब आप लोग करोगे मनमाना, ऐसा करेंगे थाना ये मनमाना का बात नहीं है, बेल नहीं होगा, समझे ना? कुछो नहीं होगा। सर बोलो। उन लोग को कुछ नहीं कहिए। अरे तुम खुद कमजोर हो, इसीलिए तो तुम लोग को ऐसे करते करता है। ले जाइयो अपना ओतऽ लऽ जाइयो। अरे तो हम क्यों ले जाए, हम क्यों ले जाए? कहिए ना हमको हिम्मतें नहीं है। हाँ हैं? वह बात हिम्मत है। है, क्या बात है, कलेजा है। हम जन रक्षक है, सेवा करते हैं लोगों को, तो सबको हम ले जा करके थाना में रखेंगे। उनको भी सेवा कीजिए, घर ले शादी जाइए, करके घर रखिए। क्या दिक्कत है, जाइए। घरे ले जाइए। शादी करके वैसे भी हम कुमारा कुमार बार है। की भऽ रहल छै की सब? अरे अब ये कौन आई है? अरे नहीं बुझलिए, ई जे हमर पुतौआ जे कुलक्षणी है ने, तकरे लीला देखाबै। रिपोर्ट लिखायल है थाना पर, बुझली? बुझलिए? आब थाना पर से पुलिस के लगे पहुंच गेल बा घर पर। आब ई कैसे बताओ नहीं आएंगे? एक बात आप लोग पता, पड़ोसन है, छथिन से पहले कहत। पड़ोसन है, ऐसे जो हाँ। अत्याचार करता था आप लोग पहले से क्यों नहीं हमको बोले? अरे तऽ हम जे कहबै पहिले से से कन्या के माय बाप साहब। कतऽ छै? नहि आ गेलियै आब ठीके भेल काका हमर है ना। बस बस अब आब हम बुझलिए कि घोसा धोती सब जे है पुलिस के बदल के। धोछा धोती हाँ, तऽ बजेबे करब, बजेबे करब ना। आ बौआ हाँ तऽ लऽ जाही ने अपना घरे। साहेब ई सब ए, लऽ जाही। तऽ एते जुलुम केला करै छै। हाँ जुलुम दिखाई छौ ने तऽ लऽ जाही अपना घरे। हम केला ले जइयै? लऽ जाही। जकरा दिक्कत हाँ, हम बोललियै शांत पुलिस रहो। हम बुझि गेलियै ई दुनू आदमी तीनू आदमी विचार के रिपोर्ट लिखायल हन आ लऽ के आयल हन। दिन सुना ए, छोड़ू, छोड़ू। आइ दिन तऽ लड़लन होइया पूछ तो। लड़लन। अरे लोग का लड़ना कर्तव्य है। बनता है कि कहीं अत्याचार हो, कहीं कुछ हो तो दलाल पुलिस को खबर छथिन करना। सब। तो ये लोग तो किया तो अच्छा किया ना। ले जइयै सर, दुनू दुनू आदमी के जेल ले जइयै। अरे हम तो ए, जेल कहाँ ऐसा ले जाएंगे ना कि चक्की पीसेगा जेल में। सर हम माफी मांगते हैं आपसे, इन लोग अरे को छोड़ दीजिए, इन लोग का कोई कसूर नहीं है। तो कहाँ जाओगी, कसूर नहीं है इन कोई लोग बात को नहीं। तो। मेरा वो अपना पति अगर- किस्मत को ढूंढे। मेरा हम क्या पति अगर करेंगे ये उसको? दुनिया छोड़ के चला गया तो हम भी ये दुनिया छोड़ देंगे। अब क्या करेंगे जी करके? तऽ लौट के किया एले हँ? जिधर भाई जाए भाभी शांत अहाँ किया रहो। डरे हम छियै? समझाते हैं, डरे समझाते छियै? हैं। हम सब अभी पुलिस के तुम ले लोग के लू। पास वक्त है, इसको रखो अपना घर में, बेटी की तरह मानो। अब बेटा नहीं है तो इसी को बेटी समझो। अरे जब जब उसको देखते हैं ना फालतू के तब बात तक हमको बजै छी कलेजा अहाँ। फटता है। नहीं करेगा। समझेगा तो लगा सारा। अरे हम समझते याद आ हैं, जाता है। होनी का कौन होनी होता है, झूठे के कौन रोकता है उसको? ओकर दस के आंसू छियै देखावा एकरा सबके। देखावा है सर, देखावा ओकर है। निदान अहीं खोजियौ। उ जब तक हमरा घर में रहती तब तक हमरा दुनू तब तक प्राणी के आँख से छोड़ लोग दो गिरते रह। हाँ वहाँ खोज दियो लड़का, आ बियाह दियो आ हिनका सबके अरे छोड़ लड़का दियो। मेरे नजर में कहाँ है? दुनू रहते। एक उपाय है, मुझसे शादी करोगी? हाँ दरोगा साहब कर अरे हम करने के लिए तैयार हैं, जब इतना ही तुम लोग अत्याचार कर रहे हो तो। हाँ सब शादी कहते हाँ कर लेते शादी, कहियो ना करब शादी हम। हे भाभी राजी हो ना? हाँ? अरे तुम लोग को अगर सहमत है तो हम रखने के लिए तैयार हैं। हाँ सबके हम सहमत सब छै। राजी छी। दरोगा जी हाँ। शुभ काम में देर की ली। अरे देखिए देखियो कितने मन खुशी है। ये क्या है? काल हटे है ना, काल हटे है। कोई बात नहीं लाओ, तुम लोग को विश्वास नहीं है तो ये आप तुम लोग के सामने हम डाल देते बिना हैं। आदमी के इहो बेचारी अभी भल जन्म के ठार भेल छी, केना रहतै? दुनू कोई के जोड़ी एकरा बता सब एकरा बियाह ला। के विदा कऽ देतै, बियाह कऽ अपने दुनू प्राणी हनमून मनेतै, बुढ़ारी में घिढारी करतै। तुम खुश हो ना, कोई दिक्कत नहीं, हम दबाव नहीं दे रहे हैं, अगर तुम्हारा मर्जी होगा तभी हम शादी करेंगे। बोलो। अब हमरा पास रास्तो तो कोनो नहीं छै। बस ठीक है, ठीके तऽ कहल के रास्ता कोनो दोसर रहितियै तऽ ने। लाओ। 1 2 3 4 5 प्रणाम करू। सब ड्रामा ही हम खत्म कर दिए, अब तुम लोग खुश हो? खुश है। ककरो घर बसली तऽ खुश केना नहीं रहबै दरोगा जी? बताओ। चलो अपना अब घर से चलो। आदमी जा रहल छै, ओकर कोनो गमे नहीं हाँ छै। कोई गम कहाँ? ठीक है ठीक है, कोई बात नहीं, चलो अब चलू अपनो सब चल, कथी चल। रहतै जाबे अंगना में? ने।